भीड़ देखियो, ई हमर सबके छै भगवानपुर हाट। कोयला पर एकदम गरमा गरम भुट्टा एकदम तरा के निकलि रहल है। ई भऽ गेल अहाँके देसी हमर सबके नाश्ता। रेहू छै यौ, रेहू ओवर मारा, भांति भांति प्रकार के अहाँके माछ से भेटत। देखै छियै हजाम सबके ड्यूटी चलि रहल छै। हमर सबके देसी हजाम सैलून भेलै ई। करू अहाँ अपन काज। कथी होइ छै? घीरा के? अच्छा, घीरे घीरा के दियाद भेल कैता। घीरा के दियाद के कैता कहै छै। तऽ आइ जे छै ने तऽ हमसब हाट के तरफ आयल छलहुँ हेँ, तऽ कहलियै जे अहूँ सबके हाट देखा दी, गाम घरके हाट की होइ छै। हमर सबके जे मेन बाजार जे होइ छै ने से अहाँके हाटे होइ छै। जते भी आदमी सब छथिन सब जे छै से अहाँके हमर सबके शनि आ मंगलके हाट लागै छै। तऽ आइ शनि छलैए, तऽ भगवानके कृपासँ इम्हर आयले छलहुँ हेँ, तऽ कहलियै कि नहि आयल छी तऽ अहाँ सबके दर्शन करबाए दी हाटके। अहूँ सब गामक हाटके एन्जॉय लिअ आ देखियौ जे हाट अहाँके केहन होइ छै हमर सबके गाम घरके। जामके माहौल अखने से पूरा भरल अछि ने। टेम्पू सब देखैत हेबै, ई सब जे छै जते छै एकदम सवारी लोड होइके लेल एकदम 10 रुपया 20 रुपया सवारी सब 25 खेप मारि दै छै ने रो? 25 खेप कतऽ बाबा भऽ गेल? देखै छियै हजाम सबके ड्यूटी चलि रहल छै। हमर सबके देसी हजाम सैलून भेलै ई। करू अहाँ अपन काज, हम अपन काज करै छियै। देखै छियै चलि रहल छै पूरा एकदम खचाखच। आइ काल्हिके छौड़ा सब सैलूनमे नहि रहू, बड़ी स्टाइल मारि मारि कऽ इम्हर पूरा देखियौ मुरही कचरी सब एकदम लाइनमे लागल छै, झिल्ली सब टाइटमे। चुकरी केना है कि नहि कांता भाई? केना छै चुकरी? हैं उठेबै ने, देखियौ ने केना छै सबटा बतबियौ ने। हाँ फोटो लै छियै। नहि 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 देखबै छलियै आदमी सबके। ई गाजा मारे वाला है। ई भऽ गेल अखनका जे महादेव के भक्त सब है तकर सबके भऽ गेल ई मेन साधन। महादेव के भक्त सबके यूज होइ छै ई सब चीज। आ इम्हर देखियौ गरम गरम कचरी छना रहल छै। खायके इच्छा होइत हैत अहूँ सबके, ऑर्डर मारि देबै ततऽ से भऽ जेतै। पैकिंग भऽ गेल छै। कए रुपये दै छियै? 5 रुपया के छै। कतऽ यौ मनु भाई? मनु सिन्दूर टेक लेबाक छौ कांता भाई? अहाँ सबके चाही तऽ कहू, ऑर्डर भऽ जेतै। आ इम्हरका छोरा सबके जे सब जकरा सबके चॉप मुरही नहि नीक लागै छै तकरा सबके लेल छै स्पेशल व्यवस्था, चाउमीन और कथी कहै छै ओकरा रो? पास्ता। पास्ता, भेज चाउमीन और पास्ता। डोरा डैर सब सेहो बिकाइ छै ने? डोरा डैर मेन चीज भऽ गेल एतऽ सबके, एतऽ सबके लेल। जड़ी बूटी सब बिका रहल है। ई सब जड़ी बूटी छै, ई तऽ बिया सब छै। हाँ मिरचाइ देखियौ और अहाँ सबके देखबै छी गुड़ के ढेकी देखियौ। की कांता भाई भीड़ विशेष छै की? काफी भीड़ छै। कथी छै रो? कथी छै? हाँ कैता। ई तऽ पहिल बेर देखले छी। खेने छै अहाँ सब? खेने छी तऽ खेने छी तऽ हमरा सबके कमेंट करके बताउ कैता कथी होइ छै। कथी होइ छै? घीरा के? अच्छा, घीरे घीरा के दियाद भेल कैता। घीरा के दियाद के कैता कहै छै। इम्हर भऽ रहल छै एकदम होलसेल रेट में चलि रहल छै। क्यों आम नहि बेचै छियै? आम नहि बेचै छियै? आम नहि बेचै छियै, रिकॉर्डिंग करै छियै। हँ रिकॉर्डिंग करै। हैं सब काम करू। हँ कुछो में तऽ लागल रहू। हँ हँ सही बात छै। देखै छियै एतऽ चलि रहल छै एकदम बैगन परोड़ एकदम ई सब एकदम पूरा मूड में बिका रहल अछि। भीड़ देखियौ हमर पाछा कांता भाई, भीड़ पूरा खचाखच छै ने। बहुत भीड़ है। बिहार रहल गाम घर से आदमी सब एखन आयल छथि एतऽ। असल इएह टाइम छै बिकायके टाइम। अहाँ 5 बजे आबि जाउ गाम घरके अहाँके हाट पर, जखन आबि जाउ अहाँके भीड़ एनाहे भेटत। देखैत हेबै आदमी सब। कटहर के को देखियौ छोड़ा छोड़ा के भेटत स्पेशल स्पेशल। एकरा की दिन कहल जाइ छै? की कहल जाइ छै एकरा यौ? की नाम छै एकर? हैं कटहल, चठैल, चठैल भेली चठैल। आइ तोरा आइ अहाँ सबके जते भी प्रकारके तरकारी होइ छै ने सब भेट जायत अहाँके एहिठाम, जेहो सब नहि देखने हेबै सेहो सब। हमहूँ सब कनि कमजोर छियै सब चीजमे, सब चीज नहि बुझै छियै, माफ करब। प्रोटीन लेबाके तऽ अहाँ ठीक हो। भीड़ तऽ विशेषे अत्यन्ते छै। उम्हर देखियौ तमाम प्रकारके मसाला सब, जे कहलहुँ तऽ हरेक रङ्गके चीज भेट जाइ छै। आ ई जे देखै छियै अहाँके पेंट सब, हमरा सबके जेना ई सब छै ने, बच्चा सब आयल 10 रुपैआके टी शर्ट रहै छै, 10 रुपैआके गंजी रहै छै, 50 रुपैआमे 5 सेट भऽ जाइ छै। आ इम्हरका आदमीके 5 सेट लेतै तऽ 5000 रुपैआ कम पड़ि जाइ छै। आ बच्चेमे एक नम्बर छै, 5 रुपैआके कीनू, 10 रुपैआके गंजी आ 10 रुपैआके टी शर्ट। आ देखियौ अखन देखबै छी भीड़, देखियौ नवका छोरा सबके लेल। देखियौ की खुजलै आइ रौ कांता भाई, की खुजल छै यौ? ये ड्रिंक्स। ड्रिंक्स? कोन ड्रिंक्स छै? शिकंजी, मुन्ना शिकंजी। मुन्ना शिकंजी, मुन्ना शिकंजी ड्रिंक्स अहाँ सबके सेहो देखलहुँ। आओर अहाँ सबके देखबै छी गाम घर मिथिलाके सबसँ प्रेमी चीज कथी छै? माछ आओर मीट, वएह ने रह? माछ साथ खास कर माछ अहाँ सबके देखबै छी। एकरा सबके जे अड्डा छै एकर सबके से इएह सब जगह पर भेटै छै खास कर। ताहि दुआरे देखै छियै खा खा के सबटाके देखै छियै बॉडी एकदम ओनाही प्रोटीन लऽ कऽ टाइट छै। एतऽ देखियौ एकदम इम्हर पूरा अहाँके माछ मीटके ग्रुप छै। देखियौ ई सब लागल है लाइनमे। इम्हर देखियौ माछ देखबै छी आगाँ सँ। रुकू एक मिनट। कोन माछ छियौ? कबै। आँय केना छै मारा? हम दुनू चीज करै छियै। अहाँ जे अहाँके टेंशन नहि लिअ। कोन माछ छै कहियौ ने? ई कोन माछ छै? रहु छै यौ? रेहू ओवर मारा। भांति भांति प्रकारके अहाँके माछ सब भेटत। आओर देखियौ इम्हरो, देखियौ ई माछ सब, देखियौ ई सब आयल नागालैंड युगांडा सब। युगांडा वाला माछ सब सेहो छै भरल ने? युगांडा वाला माछ इम्हर अछि, छरपटा रहल छै सब। रो कोन छै माछ? रौ, भाकुर सेहो छै रे। युगांडा के माछ कहाँ देखलहुँ? लाइन देखै छियै माछ वाला सबके, एकटा पीस नहि बचतै। आदमी के जनसंख्या देखियौ अहाँ सब, देखियौ देखियौ साइज सब। हैया युगांडा के स्पेशल माछ देखबाक तऽ देखियौ। कोन माछ छै ई? मांगुर। मांगुर एकरे कहै छै मांगुर। आइ तक जिंदगी में एतेक टाके भऽ गेलै कांता भाई, एकरा मांगुर माछ के बारे में नहीं पता छलै। चिन्हा देलियौ ने आइ? आइ भेलो ने संतोष, इएह चिन्हल कोनो अंत में अहूँ सब देख लियौ, एकरे कहै छै मांगुर माछ। एहन नहि हुए जे हम देखबियै मांगुर आ दोसर आदमी सब हमरा गरियाबऽ लागे, एहन नहि हेतै ने? मांगुरे छै ने? मांगुरे छै। चिन्ह गेलियै अहूँ सब मांगुर माछ। भीड़ के माहौल अत्यंते विशेष छै। देखबै छी हमहूँ सब आगाँ बढ़त, ससरा देत तहन ने हमरो सबके भीड़। भीड़ देखियौ, ई हमर सबके छै भगवानपुर हाट। क्यों सूरज जी, की हाल चाल? ठीक छियै? ई छथि हमर सबके सूरज जी, इहो रहै छथि हाटे पर। क्यों हाट पर छै कि नहि भीड़ भाड़ चलै छै कि नहि? एकदम बहुत भीड़ रहै छै। भीड़ भाड़ छै ने? बढ़िआँ चलि रहल छै, बढ़िआँ धंधा छै ने। एक्स क्रिकेटर सेहो छथि, बॉलिंग तॉलिंग सेहो करै छथि। परवल कैसे दिए? बाप रे, भीड़ के जे माहौल अछि ससरनाइ तक मुश्किल छै। देखियौ तऽ मच्छर जकाँ आदमी सब जे छै बौना औना रहल छै ने रौ। ट्रेन के जेना जनरल डिब्बा में भीड़ रहै छौ तेनाहे एतऽ भीड़ छै। ससरबै केना तऽ चलबै केना? रास्ता देखाइए अहाँ सबके। ई भऽ गेल अहाँके स्पाइस सेंटर, मसाला सेंटर। मैंगो फ्रूट सब सेहो भेटै छै, भुट्टा सेहो भेट रहल छै। के सब खेने छी भुट्टा? देखियौ कोयला पर एकदम गरमा गरम भुट्टा एकदम तरा के निकलि रहल है। ई भऽ गेल अहाँके देसी हमर सबके नाश्ता इएह होइ छै ने रौ? पानि भेलाके बाद जे ई खाउ तऽ एकदम स्वर्गके अनुभूति होइ छै। आ इम्हर देखियौ अहाँ सबके सामान लिअ, अहाँके जते ग्रोसरीके सामान भऽ गेल, बाहरके सामान भऽ गेल। देखियौ ओहिमे बिया तिया ई सब कथी छै यौ? हँ, सिन्दूरो एते कलरके होइ छै? सब रंग के सिंदूर। सब रंगके सिन्दूर छै। आ ई सब जड़ी बूटी छै की? नमरका तमरका तऽ धऽ लैया कांता बाबा अहाँके, तऽ अहाँ लेल हमरे धऽ लिया तऽ स्पेशली रूपसँ अहीँके लेल ई बनायल गेल छै। आ चप्पल सब सेहो भेटै छै। देखियौ मतलब जहाँ हाट एलहुँ तऽ अहाँके किछु छुटबाक नहि चाही की तमाम प्रकारके। एकर सबके बच्चा सबके कपड़ा पता छै कै रुपैआमे दै छै? पहिले आबै छलहुँ हँ 40-50 रुपैआमे भरितौ कपड़ा होइ छलैए। भरितौ 2-3 कपड़ा जोड़ी। 50 रुपैआमे 5 जोड़ी कीन लै छलथि हेँ। हँ, 50 रुपैआमे तऽ बुझा कर स्टिकरो नहि देतै। आब अहाँके 50 रुपैआमे अहाँके की कहै छै गंजी सेहो नहि हैत। इम्हर देखियौ अहाँके भीड़, लड़की सब जे आबै छथि अहाँके श्रृंगार पेटारके लेल, हुनकर सबके जे सामान अगर नहि भेटलै। अहाँ एकटा चीज गौर केने हेबै, सबसँ ज्यादा एहिमे श्रृंगारे पेटार के भेटत। सही बात छै, सही बात छै। देख सकै छी कांता भाई के पानी नजर से देखियौ अहाँ सब। अगर ई नहि रहलै तऽ तमाम जे लड़की सब सब जे एकोटा जे छै से उएह दुआरे मेनली आबै छथि ओ सब। आधा हाट बुझू इएह सब छै। एहि कात के पूरा ई सब तऽ पूरा श्रृंगारे पेटार छेकने छै। जते भी लड़की है इम्हर देखबै, खाली लड़की सबके भीड़ देखबै। अखन अहाँके नहि हैत, ओ सब कनि साँझ तक आके आबिया। लेकिन देखियौ श्रृंगार पेटार से लऽ कऽ, मतलब अहाँ गाम घरके अहाँ हाट जे एलहुँ, एहिके मतलब छै जे सीधा बात जे किछु छुटबाक नहि चाही। तऽ इएह छै हमर सबके अहाँके भगवानपुर हाट, जे अहाँके शनि आ मंगलके लागै छै। पाछा हुजूम देख सकै छियै कते संख्यामे छै आदमी सब, एकदम एनाहे एतऽ भरल रहता हुजूममे। दिन के अहाँके 3 बजे से तऽ आदमी एनाहे चालू भेल तऽ 7 बजे साँझ तक अहाँके एनाहे एतऽ भीड़ भरल रहत। ताहिके बाद जे छै से अहाँके एतऽ जते भी विभिन्न प्रकारके सामान सब सब आदमी लेलथि आ ताहिके बाद अपन अपन घर लऽ गेलथि। ताहि दुआरे बाहरमे जकाँ जे ग्रोसरीके सामान होइए या कॉस्मेटिक सामान होइए, जते भी प्रकारके सामान होइए, सब इम्हरका आदमी सब इम्हरका हाटेमे लै छथिन। जते भी आदमीके सामान छै शनि आ मंगल केलक, ताहिके बाद भरि हफ्ता आदमी सब बाहर नहि निकलल। ज्यादातर सामान 90% चीज अहाँके एते भऽ जाइ छै। तऽ अहाँ सबके आइ हम देखेलहुँ हँ भगवानपुर हाटके नजारा। अगर अहाँ सबके एनाहे नीक लागैए वीडियो ब्लॉग तऽ अहाँ सब अपन प्यार बनेने रहियौ अपन ब्लॉग चैनल पर, आओर अहाँ सबके नवका नवका ब्लॉग भेटैत रहत। कियाकि हमर काज अहाँ सबके ब्लॉग देनाइ आओर अहाँ सबके काज अहाँके मोटिवेट करैके लेल। अहाँ सब पेजके फॉलो करियौ, फेसबुक पेजके, आओर यूट्यूब पेजके सब्सक्राइब करियौ। हम वीडियो एनाहे दैत रहब। आ गाम घरके हाट अहाँके केहन लागल कमेंट कऽ के जरूर बतायब। आओर अगर अहाँ सबके किछु आओर टॉपिक चाही गाम घरके बारेमे हमरा बतायब, हम अहाँके अगिला वीडियो ओहिपर देबै। धन्यवाद।